एकटा महिला के आदत रहे कि जे उ सुति के उठे त जाबे 10 टा कम से कम गैर नहीं के ग्रुप पढ़ ले ताबे अंजल गरहाज नहीं करे। रुतका जे खेने रहे त जाबे ई सब क नहीं ले ताबे उ पचबे नहीं करे। एक दिन नहीं भेले तो शुरू केलकै गैर पढ़नाइ। तकर घर वाला के आय आइ कहाँ देखै छी ककरो कतौ अपराध भेल कोनो जगह, कहाँ कोनो विद्युत भेलै कतौ, केकरा गैर पढ़ऽ लगलियै? तो उ महिला कहे है ओ आरि पौधा के रास्ता है त जाय है त जाय है, ते सौतीन हमरा खेत दिसन त कहे कथी ले। किछु एहि प्रकार के घटना भेलै कि बियाह में लड़का जे से रुसल है, कुछ बाजि नहीं रहल है, खा नहीं रहल है, ओकरा मनाबऽ में सब कोई लागल है, ओकर सार ओकर ससुर सब कोई कुछ कहि रहल है, ओकर कर कुटुम्ब सब, लेकिन लड़का मानि नहीं रहल है। तब एलै ओकर साउस आ कान में जे से एकटा बात कहलकै, ओहिके बाद जे से एकदम खुश भऽ गेलै लड़का, खाय लगलै पिय लगलै सब कुछ करऽ लगलै। आब ओहिके बाद जब कोनो जगह कोनो विध में अटको जाय कोनो बात के लेल कि ई कहाँ है ई कहाँ देलकै, तऽ लड़के कहै छोड़ ना हटा ना चल अगाड़ी बढ़ा ना। आब सबके लागि रहल बा अरे बा जे लड़का बेर बेर कहै छलै ई नहि है उ नहि है, एहि ले रुसै छलै ओहि ले रुसै छलै, रंग बिरंग के नखरा करै छलै, वएह लड़का कहि रहल छोड़ ना हटा ना की हेतै ई सब। गजब के परिवर्तन है। बियाह भेला के बाद ओ कनिया जे गेल घर में ओकरो काम आसान भऽ गेलै। काम आसान ई भेलै कि महीना लगैत लगैत में लड़का जैसे घर में भिनौज कऽ देलकै, भिन कऽ देलकै, अलगे रहऽ लागल। जाहिठाम 10-12 आदमी के रोटी बेलऽ पड़तै कनिया के, ओहिठाम आब 2 आदमी के बेलऽ पड़ैया, तो ओकरो काम आसान भऽ गेलै। लेकिन ओहि लड़का के my बाप कर कुटुम्ब सब ई आश्चर्य में पड़ल कि जे लड़का सब दिन कहै छलै कि my बाप के एना भक्ति करब एना करब ओकरे जे से पक्ष में रहब हम ओहने हैब, से एकाएक ओ कान में मंत्र कहलकै, ओकर साउस परिवर्तन भऽ गेलै। से ओ मंत्र कोन छलै एकर पता लगाओल जाय। सब आदमी इएह सोच में रहे, अहूँ सब सोचैत हेबै कि एहन कोन मंत्र रहे जे कान में कहलकै एकाएक परिवर्तन भऽ गेलै। तऽ ओ मंत्र ई रहे, लड़का के साउस महिला गेलै ओकरा कान में कहलकै ई अखन कथी लए रुसै छी, अखन जे हम देबो करब कुछो तऽ जर साँझ में छी ने, सब तऽ बैठिए लेत, जाउ ने पहिले बियाह कऽ कऽ अलग भकाओ आ ताहिके बाद हम ने देब आ तब अहाँके ओ अपन हैत। ई बात सोचे नहीं छियै, कनिको दिमाग नहि अहाँके। सरकार एहि महामाया सबके अगर बस चले तऽ सूरज के बाँटि दिए, चांद के बाँटि दिए, हवा के अगाड़ी में देवार खड़ा कऽ दिए। सूरज के जल चढ़बैत रहिए तऽ मने मने इएह कहैत रही कि हे सूरज देवता हम तोरा जल चढ़बै छियै, हम पूजा करै छियै, नहि तऽ हमरा हिसाब से उगऽ, हमरा ओहिठाम जे उगै छ तऽ उगै छ, तऽ ओकरा ओहिठाम नहि उगऽ, जैसे कि जे ओकर अनाज धान तान जे धैले धैले सड़ि जेतै नहि सुखतै तब हमरा छाती ठंडा हैत। पूजा करै छियै हम आ उगि जाइ छ सब ओहिठाम। एकटा महिला एनाहिए बहुत दुर्गा महारानी के भक्त रहे, यह सोच के रहे, लेकिन भक्त बढ़िया रहे। आब दुर्गा महारानी के सब दिन कहे प्रगट हुआ प्रगट हुआ, खूब नेहोरा करे प्रगट हुआ। आब दुर्गा महारानी के पूजा पाठ तऽ करे, दुर्गा महारानी सोचला आब की करू, तऽ जे सपना दूत के भेजलकै ओ सपना में कहलकै जो महिला के जाके सपना दही कतऽ आइ सपना में कथी कहि रहल, तऽ सपना में प्रगट भेलै दूत। दुर्गा माता हमरा भेजलक की तोहर मांग है से बताब। तऽ कहलकै थम थम सोचै छी। आ दूत पेहो कहि देलकै कि एगो बात इहो कहलकै दुर्गा माता हमरा कि जे तोरा जे कुछ देबै एगो से तोरा पड़ोसनी के भऽ जेतै दूगो, सोचि समझ कऽ मांग। अभी महिला कही पूजा पाठ हम एते करै छी आ बोलू हमरा देतै एकटा पड़ोसनी के भऽ जेतै दूटा, ई कोन बात भेलै? ई दूध करै हम से नहि बुझै छियै, हमरा जे आज्ञा देलकै से हम बता रहल छियै। दरअसल में जे ओकर पड़ोसनी रहै से सीधा सादा आदमी रहै, आ भगवान कहि रहल कि सोझमतिया आदमी किनको पूजा कऽ दे नहि तऽ भगवान प्रसन्न ओकरा पर रहै, आ छल प्रपंच वाला पसंद नहि रहै। आब जे जेना बात होइ ई कहलकै। तभी महिला सोचि समझि कऽ तैयो कहै कि की करू, अभी दूध कहि रहलै जल्दी करऽ हमरा जाहू के है। कहलकै ठीक है हमरा जे है से एकटा महल बना दे। बात की छलै सपने में देख रहलै एकटा महल एकर बनलै, एकरा पड़ोसनी के दूटा बनि गेलै, आब एकरा तऽ आओर जलन बढ़ि गेलै। अरे रे बाबू केलकै धलकै कुछ नहि, एकटा ओकरा दूटा बनि गेल। आब फेर सोचे आब केना हैत, अच्छा बने एना करऽ हमरा ओहि महल के दुआरि पर आधा में खूब गहीर के खदिया, खूब गहीर के खदिया खुनि दे, ओहिमे पानि भरल रहतै। बस जहाँ एकरा जे है से महल के गाड़ी में खदिया खुनेले आधा दुआरि पर, तोरा पड़ोसनी के पूरा दुआरि पर खदिया खुनि आ गेलै खूब गहीरगर। आ अभी प्रसन्न भेल कनिक, खदिया तऽ खुनेले ने दुआरि पर। दूध कहलकै आब भऽ गेलै जाओ, तऽ नहि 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 रुकन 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 कनि सोचऽ दे ने। अभी मने मने सोचिए गे बेगर मेहनते केला एकरा एते मिल गेलै, हम पूजा पाठ हम केलियै एकरा मिल गेलै। अभी जे से मरद केना सौतीन तै के उपाय में जे से लागि रहल, लेकिन दिमाग लगा रहल केना हेतै नहि हेतै। तब कहलकै हाँ रुक एना कर, हमर जे से एगो आँखि फोड़ि दे, एगो आँखि आन्हर कऽ दे। बस जखन के एकर एगो आँखि फुटलै ओकर पड़ोसनी के दुनू आँखि फुटि गेलै। आब ई प्रसन्न भऽ गेल है, आब सौतीन बुझो बेगर मेहनते केला में जे से पबैया महल ई सब। आब आँखि आन्हर रहते अगाड़ी में खदिया है, ओही में धराम से गिरते आ ओही में छरपटा कऽ मरते। एकटा बुजुर्ग दंपति, एकटा बूढ़ा एकटा बूढ़ी मंदिर पर पहुंचले। मंदिर पर जाकर बैठले तो मंदिर के पुजारी पूछ रहे की बात है आइ आइ दुनू आदमी एलियै, नहीं कहियो अबै छलै की बात है कोनो बात है। ई दुनू कुछ बाजि नहीं रहल, खाली कानि रहल। फेन पूछे की बात है, बोलू बोलू ना, आब अहाँ सब जे एहिठाम बैठल छी हम असगरिये भोजन बनेबै खेबै से बात नहीं है, तब अहाँ सब रहब तऽ अहूँ सबके भोजन बनबऽ पड़तै ने, की बात है कनि खोलि कऽ बाजू ने। अब जे से बाजि रहल कि हमरा दूगो बेटा अइ, तऽ बंटवारा भेलै तऽ पंच सब एलै, पंच सब फैसला कऽ देलकै, पूर्व भर से घर एक आदमी के भेलै, पश्चिम भर से एक आदमी के भेलै, बांटि देलकै। आ इहो फैसला कऽ देलकै हमरा दुनू आदमी दिया कि जे महीना के 1 तारीख से लऽ कऽ 15 तारीख तक छोटका में रहते, ओकरे दरवाजा पर रहते आ ओकरा में खेते, आ 16 तारीख से 30 तारीख तक बड़का में रहते, ओकरे दरवाजा पर रहते ओकरे में खेते। ई सब बात कऽ कऽ हमर दुनू बेटा बाहर चलि गेल। आब ई दुनू कनिया ओकर जे से ई बात रेट लेलकै तऽ 1 तारीख से 15 तारीख तक छोटकी रखैया अपना में अपना दुआरि पर आ ओ खिबैया, 16 तारीख से 30 तारीख तक जेठकी रखैया आ ओ खिबैया। लेकिन समस्या तऽ तब होइ है जै महीना में 31 तारीख होइ है, आ आइ 31 तारीख के छोटकी ई कहि रहल है कि हमरा में अभी पार नहीं शुरू भेल है, हमरा ओहिठाम 1 तारीख से हैत। जेठकी ई कहि रहल है कि 30 तारीख पूरा भऽ गेल, हमरा ओहिठाम से जाओ। आइ तऽ हम ने छोटकी के पार में छी ने जेठकी के पार में छी, एहि दुआरे आइ भगवान भरोसे छी, भगवाने के पार में छी, तैं हम आइ मंदिर पर आयल छी। ओना शास्त्र पुराण वेद सब कहि रहल है कि जेकरा अंदर में जतेक अज्ञानता हैत, जतेक ज्ञान के कमी हेतै, ओकरा अंदर में ओतेक बेसी भेद बुद्धि हेतै, ओतेक बाँटऽ के विचार हेतै, ओ सब कुछ के बाँटि देत। लेकिन जे वेद के लिखने हैत वेद व्यास, हमरा जनैत ओकरो एहि बात के अनुभव नहीं हेतै कि कलयुग के ओ युग होते जाहिठाम महामाया सबके एतेक तीक्ष्ण बुद्धि हेतै। ई बात के अनुमान शायद वेदवो व्यास के नहीं हैत जे हर चीज के बाँटि देत। ओना एहि पर अपने सबके की विचार से कमेंट कऽ के बतायब। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।